हेलो। हँ हेलो। बाप रे बाप, कतऽ रहि गेलियै? अरे एखन हम अपना कनियाके साथ सुतल छियै, एखन कैला एखन फोन केलियै अहाँ? हँ हँ हँ, सुतू बढ़िआँसँ, मजासँ सुतू। आ हम जे जहर खा कऽ मरि जायब ने, तब अहाँ हमरा खोजैत रहब। अरे केहन बात कहै छी, आइ हमर सोहाग रात है, कम से कम नीक नीक से तऽ सोहाग रात मनबै दिअ ने, तब अहाँ से आब भेंट करै लए। ओते जरूरी नहि यऽ, जेना यऽ तहिना दौड़ल आबू हमरा लगे, नहि तऽ हम जाइ छी फाँसरी लटका कऽ मरै लए। देखो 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 देखो, एहन काज नहि कऽ सकै छी अहाँ। अहाँ तऽ बुझै छियै ने अहाँ से हम कते प्यार करै छियै। आँय? अगर हमरासँ प्यार करती अहाँ तऽ जैती अहाँ सोहाग राति मनबै लए? अच्छा ठीक छै, ठीक छै, राखू, हम अबै छी। जल्दी आबू। कतऽ मिलबै? अहाँके पिछवाड़ामे। घरके पीछे? हँ। अच्छा ठीक है, रखै छी। अभी तक नहि आबै छै। आँय, कहलकै कि तोरा छोड़ि कऽ हम कतहु नहि बियाह करबै। आइ बियाह करि कऽ मौगी संगे सोहाग राति मनेतै। आबै लए दै, चाहे दुइए गो फैसला हेतै, या तऽ हमरा रखतै या तऽ ओ मौगी लग रहतै। कते टाइम भऽ गेल, अभी तक नहि आबै। आइ आबै लए दैया। सुनू ने। हँ। आबि गेलियै, कोइ देखलक तऽ नहि ने? हमरा कोइ नहि देखलकै, अहाँ मजेसँ रहू। आँय, इएह करैके रहै तऽ हमरा पहिले किए ने कहि देलियै? अरे कथी उएह करैके रहै? आँय, शादी नहि करती के ओनाहिते रहिती के? तऽ जब शादिये करैके रहै तऽ हमरासँ किया प्यार करलियै? किया हमरा झांसामे रखलियै? अरे शादी ने ओकरासँ केलियै, बाकी प्यार मोहब्बत तऽ हम अहींसँ एना करै छियै थोड़ी ने। होइ छै। हमर जिन्दगी बर्बाद करि कऽ आइ जे हमर बाप माय दोसर जगह शादी करि देतै तऽ हम अहाँके दिल देने छी आ मन दिमाग हम घरवला पर केना लगैया? अरे अहाँ दोसर जगह कतहु नहि शादी करबै। हम अहाँसँ प्यार करै छी तऽ अहाँके संग सन जब अहाँ हमरासँ प्यार करने छियै तऽ अहाँ किया शादी करलियै एते? अपने कतऽ गेलखिन? दुनू को तऽ साथे सुतल छलियै और दरवाजा भी खुला छै, लेकिन ई गेलै तऽ गेलै कतऽ? हमरा कहबो नहि केलकै से हम जाइ छी। हम लबधब कनिया, हम ओकरा कतऽ तकियै? देखै छी बाहर, शायद बाहर भीतर गेल हेथिन कतहु। जाइ है तऽ कहना चाही ने कि हम जाइ छी मरि जमन। आँय, देखै छियै कहाँ छथिन, बाहरो भीतरमे कहाँ कतऽ छथिन? आखिर ओ गेलै तऽ गेलै कतऽ से समझ नहि अबैया। बताइयो के नहि गेलखिन गाँव कि हम जाइ छी कतहु। शायद पीछेमे हेतै, एक बार पीछे देखै छियै। बड़का बड़का वादा करलियै जे कहियो हम अहाँके नहि छोड़ब, साथमे रहब हमेशा, जे कुछ भए जेतै माय बापसँ लड़ि कऽ झगड़ि कऽ अहाँसँ शादी करब। फेर भी अपन वादाके मुकरि देलियै। अरे अखनो हम वादा केने छी, अखनो ओतने चाहै छी जते पहिले चाहै छली हमरा। कथी चाहै छियै आब? हमर चाहत आधा आधा बाँटबै? दू गो के जिंदगी खराब करबै? अरे एहिमे जिंदगी खराब करैके कोन बात है? हम जते प्यार पहिले करै छलियै ओते प्यार हम अखनो करै छी। जते पहिले चाहै छलियै ओते अखनो हम अहाँके चाहै छी। नहि। सुनू ने, हमर शादी भेलै नया नया, कोइ देखतै तऽ की कहतै कि शादीके बाद भी ककरो लड़की, कोनो लड़कीसँ मिले है। ताहि दुआरे अखन चलि जाउ, फेर बादमे हम आयब अहाँसँ भेँट करै लए। भेलै ने, यही बाँटनाइए ने भेलै। ई प्यार कथी भेलै? आँय, एतने अहाँके हिम्मत रहै, अहाँके मर्दानगी रहै तऽ दाबी ठोकि कऽ कहतू जे एगो लड़कीसँ अहाँ प्यार करै छियै, चाहै छियै हम ओकरेसँ शादी करबै, ओकरे संगे रहबै। आँय, अहाँ एक्शन। हम अहाँ बिना नहि रहि सकै छी। हमरा एना नहि छोड़ू। अहाँ अपना शादी करि कऽ खुश रहबै, लेकिन हम अहाँके बिना नहि रहि सकै छी। अरे तऽ हम कहाँ अहाँके बिना रहि सकै छी? आँय, हमहूँ तऽ अहाँके बिना नहि रहि सकै छी। हमहूँ अहाँके ओतने चाहै छी जते पहिले चाहै छली। बाप रे। उठि के अपना प्रेमिका से मिले ला चलि एलै। वाह, बड़ी नीक, बड़ी खूब खूब नीक। शादी कऽ के हमरा आनि के अपन अयासी मनबै छी घर के पीछे में। खूब नीक, बड़ नीक तरक्की अहाँ करै छी। अरे एक्चुअली बात ये है कि ये हमर फ्रेंड है, दोस्त है। हाँ। तो शादी के मतलब मुबारकबाद दै लए आयल रहे। हाँ, किया खुलि कऽ नहि? किया ने कहै छियै? खुलि कऽ कहू ने, किया छुपबै छियै बात कऽ? हम सब चीज आँखि से देख लेलियै, हम अंधा नहि छियै। आँखि से देखो लेलियै, कान से सुनो लेलियै। जे पति पत्नी कान के सुहाग रात में उठ के एक दोसर से गला मिलते, ओ कभी नहि भेलै साथी, ओ प्रेमिका भेलै, बुझलियै कि ना? हम अहाँके सब चीज हम जानि गेलियै, सब चीज हम सुनि लेलियै अपना कान से। देखियौ दीदी, हम एकरा बहुते चाहै छी, हम अहाँसँ भीख मांगै छी, हमर प्यार हमर अथी संसारके छोड़ि दियौ, अहाँ चलि जाउ। देखियौ, अहाँ तऽ कुमार काँच छियै, अहाँके तऽ दोसरो शादी भऽ सकै है, लेकिन एक बार जे लड़कीके कलंक लागि जाइ छै, माँगमे सिनूर पड़ि जाइ छै ने, ओकरा कोइ लड़का नहि चाहै छै। ताहि लऽ कऽ कहै छी कि हमरा पतिके अहाँ छोड़ि दियौ, अहाँ दोसर शादी कऽ लेब। हम नहि छोड़ि सकै छियै, हमरा खाली फैसला करू, ओकरा रखबै कि हमरा रखबै? हम अभिये फांसी लटका के कतौ काटि के मरि जेबै। अतनी अहाँके जब करे के छल ग, किया हमरा शादी केली? आँय, किया हमरा पापा के एते दान दहेज, एते खर्चा बर्चा, बरियाती के हर चीज हमरा पापा के खर्चा करबौली? अहाँके ओतनी करे के छल तऽ हमरा जरे अहाँ शादी नहि करितहुँ, बुझलियै कि ने? आ लेकिन जब अहाँके की कहू, जे पत्नीके सुतले छोड़ि देतै आधा रातिमे आ ओ उठि कऽ दोसर लड़की जरे मिलतै, ओ पत्नीके दिल पर की बीततै ने, से हम जानै छियै, बुझलियै कि ने? हमरा नहि छोड़ू, हम अहाँके बिना नहि रहब, हम मरि जेबै, हम अपन जिंदगी देखियौ, बर्बाद कर अहाँ कुमार काँच छियै, तकरा बिना नहि रहि सकै छियै, लेकिन हमरा शादी भऽ गेल छै। हमरा अहाँके साथ देखले तऽ हमरा दिल पर की बीतै छै से अहाँ समझे जे हैब। दीदी, अहाँ तऽ शादी करके अयली, लेकिन हमर पूरा जिंदगी एकरे संग बर्बाद भेलैया। अहाँके दोसर शादी अभियो भऽ जायत बहिन, लेकिन हमरा कतऽ हेतै कहू? हमरा पापाके जते पैसा खर्चा भेलै, सब चीज भेलै, लेकिन ओ के देतै बहिन? आँय, कहू तऽ। ताहि लए कहै छी, अहाँ चलि जाउ, हमरा घरवलाके पीछा छोड़ि दिअ, हम प्यारसँ कहै छी। अहाँ पहिले किया ने बता के सही कहै शादी छी। करलियै? सुन, सही कहै छै हमर कनिया। अखन अहाँके कथी भेलै? अहाँ तऽ जएटा लड़का खोजबै तएटा लड़का अहाँके भेट जायत, लेकिन हम तऽ शादी एकरासँ केलियै ने, माँगमे सिन्दूर भरेलियै, गलामे मंगलसूत्र पहिनेलियै। आँय, तऽ फेर अहाँ एकर करि सकै छियै? अहाँ जागो नहि, अहाँ ओकरसँ शादी करलियै, ठीक छै, फेर ककरो दोसरसँ दिल लागत तऽ ओकरोसँ लगा लेब, लेकिन लड़की एहन नहि छै। लड़की एके गोके चाहै छै, हमेशा चाहै छै ओ हमरा साथमे रहै। लड़की 10 गोके नहि चाहै छै। एहन कोनो बात नहि छै। आब हम शादीशुदा भऽ चुकल छी, हमरा शादी भऽ चुकल है, हमरा परिवार है, तऽ हम केकरो तरफ नजर उठा कऽ नहि देखबै सिवा अपनी पत्नीके। जब इएह नजर उठबैके नहि रहै तऽ ओते सोचि समझि कऽ चलतू जे शादी होतै तऽ हम ओकरे नजर उठा के एबै, दोसरके जिंदगी खराब नहि करतियै। अरे ठीके जब तक छै, लियौ, अहाँ जिंदगी दुनू टा मिलके खुश रहू अपन जिंदगीमे, हमहूँ जाइ छी अपन जिंदगीमे खुश रहू। सुन, अरे जाने अनजाने में गलती भऽ गेलै, बुझलियै? हम नहि समझि पेलियै। आब कुमारमे कनि मनि प्यार मोहब्बत के नहि कऽ लै हइ, लेकिन शादी केलहुँ अहाँसँ। आब ओ जिद्दी लड़की छलै, ओ कहै छलै कि नहि, हम तोरा नहि छोड़ब, तोरा साथे रहब, ताहि दुआरे ओकरासँ मिलै लए चलि एलियै। हमरासँ गलती भऽ गेलै बहुत बड़ा, अहाँ हमरा माफ वादा कऽ दिअ। जे केली से केली, अहाँ वादा करू कि हमरा सिवा छोड़िके कोनो लड़कीके आइ दिनसँ नहि प्यार करब। अरे कोनो लड़की प्यार तऽ दूरके बात है, कोनो लड़कीके तरफ हम आँखि उठा के भी नहि देखबै। हम सिर्फ अहाँके छी आओर अहीँके रहब। ठीक छै, वादा? एकदम वादा। ठीक छै, चल चल।